हम अहाँ सब ट्रक के पाछा बहुतो प्रकारक शायरी वा स्लोगन लिखल देखने हैब जे बहुत रोचक सेहो होइत अछि। मुदा एहि सबसँ बेसी लिखल जायवला वाक्य अछि हॉर्न ओके प्लीज, जाहिसँ अहाँ कोनो ट्रक के पाछा लिखल देख सकैत छी। ओना तऽ ट्रक के पाछा ई लिखऽ के कोनो नियम नहि अछि, मुदा तैयो अधिकांश ट्रक के पाछा ई अवश्य लिखल रहैत अछि। हमरा अहाँ सबमे सँ ई लिखऽ के पाछा के कारण अवश्य बुझिते हैब। हॉर्न ओके प्लीज लिखऽ के अर्थ होइत अछि जे गाड़ी के ओवरटेक करऽ के समय में पहिने हॉर्न दऽ कऽ सूचित करी। एहि प्रकार ट्रक चालक पाछा चलि रहल वाहन सँ कहैत अछि जे आगाँ निकलऽ के लेल हॉर्न बजाबी। पहिने के समय में ट्रक में साइड मिरर नहि होइत छल जे ड्राइवर के पाछा चलऽ वाला वाहन के जानकारी के लेल ई लिखबाबऽ पड़ैत छल, जाहिसँ ओ पाछासँ आबि रहल वाहन के साइड दऽ सके। एहि वाक्य के बीच में ओके लिखल रहैत अछि, अहू के पाछा कारण अछि, जे कारण द्वितीय विश्वयुद्धसँ जुटल अछि। असल में द्वितीय विश्वयुद्ध के समय में पूरा संसार डीजल के अभाव झेल रहल छल। एहि समय में ट्रक में केरोसिन के प्रयोग कयल जा रहल छल, जे कि बहुत ज्वलनशील सेहो होइत अछि। तैं पाछा वाला वाहन के उचित दूरी बनाबऽ के लेल ऑन केरोसिन लिखल जाइत छल, जे धीरे धीरे ओके में बदलि गेल। पहिने के समय में सड़क सब छोट होइत छल, एहन में ओवरटेक के समय में एक्सीडेंट होबऽ के खतरा सेहो रहैत छल। बड़का ट्रक के पाछा वाला वाहन नहि देखाइत छल, जाहिसँ ओके शब्द के ऊपर एकटा बॉल लगाओल जाइत छल। ई बॉल के पाछा चलि रहल वाहन के आगा निकलऽ के संकेत देबऽ के लेल ट्रक ड्राइवर जरबैत छल। एहिसँ पाछा चलि रहल वाहन के ओवरटेक में सुविधा होइत छल।